टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पापसँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबलसँ अपन जीवनसँ जुड़ल बातके अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवनके लेल परमेश्वरके इच्छाके की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम से कह रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब पहिल इतिहासक पोथी तकर 18 अध्याय से लऽ कऽ 20 अध्याय के किछु मुख्य मुख्य बातक देखब। तकरा लेल अहाँ इतिहासक पोथीके अपना एहिठाम खोलि कऽ राखि लिअ आ जँ कोनो कारणे अहाँके लग पोथी नहि थिक तऽ कोनो बात नहि, हमरा सब सुनि कऽ परमेश्वरक वचनक श्रवण कऽ कऽ सीख सकैत छी। एहि बात पर केओ बाजल छलाह वा बाजल रहथि जे इतिहासक पोथी परमेश्वरक विचारक पोथी थिक। ध्यान दियौक कि इतिहासक पोथी परमेश्वरक विचारक पोथी थिक आ एहि पोथीमे परमेश्वरक विचारक ऊपर जोर देवल गेल अछि। तहन एहि विचारधारामे युद्ध कोना कऽ समा सकैत अछि वा उपयुक्त भऽ सकैत अछि? आब ई प्रश्न बहुत लोकक मोनमे छनि, मुदा एहि सन्दर्भमे किछु आरम्भिक वक्तव्यक दिस हमरा सब अपन अपन ध्यानके लऽ जायब, किएक तऽ नवा नियमक पोथीमे याकूबक बड वा याकूबक व्यवहारक दिस जँ हमरा लोकनि देखैत छी तऽ एहि तरहक प्रश्न चिन्ह उठि कऽ ठाढ़ होइत अछि। एहि प्रश्नक पूछैत छथि जे युद्ध कतऽसँ आबैत अछि। ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ मात्र प्रश्न नहि पूछैत छथि मुदा उत्तर सेहो दऽ दैत छथि। युद्ध कतऽसँ आबैत अछि? अहाँक माध्यमसँ वा अहाँक मोनसँ आबैत अछि। ध्यान दियौक, युद्ध हमरा सभक मनेमे समायल रहैत अछि, मुदा जहन खूब युद्ध मनुख जातिके पाप पूर्ण हृदयक कारणे आरम्भ होइत अछि। सोझ गपमे यैह भेल आ यैह युद्धक कारण सेहो बनैत अछि। आब अहाँ एहि बातक जोड़ि कऽ सेहो देख सकैत छी, अहाँ युद्धक समाप्त सेहो कऽ सकलहुँ हेँ आ युद्धक आरम्भ सेहो अहाँ कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ ई बात अर्थात युद्ध अहाँक पापसँ आरम्भ भऽ रहल अछि वा आरम्भ होइत अछि। आत्माक कारणे युद्ध कहियो आरम्भ नहि होइत अछि। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ एहि बातक एहि तरह कहैत छथि। लूकाक रचल सुसमाचार तकर 11 अध्याय 21 आ 22 पदमे एहि तरहक युद्धक विषयमे प्रभु यीशु मसीह कहैत छथिन। ओ किएक एहि तरह कहैत छथि? वाह्य दुनियामे दुश्मनक कमी नहि अछि। शांतिक राजकुमार मात्र एहि संसारमे शांति आनि सकैत छथि आ जाबे धरि ओ नहि औताह अहाँक जिंदगीमे ताबे धरि अहाँक जिंदगीमे वा संसारमे अहाँक शांति नहि आबि सकैत अछि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचारमे देखैत छी। प्रभु यीशु मसीहक शांतिके एहि संसारमे आनयके एकमात्र कारण बतायल गेल छनि। अर्थात वएह एकमात्र कारण छथि जिनका द्वारा एहि संसारमे शांतिक स्थापना भऽ सकैछ। उत्पत्तिक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 15 पदमे सेहो एहि ऐतिहासिक तथ्यक बतायल गेल अछि कि शांतिक कारण शांतिक आनयवला प्रभु यीशु मसीह छथि आ हुनका छोड़ि कऽ ई काज आर केओ दोसर गोटे अहाँक जिंदगीमे नहि कऽ सकैत छथिन। दोसर शब्दमे आर हम अहाँ से कहब कि हमर श्रोता मित्र, जाबे धरि अहाँ अपन मनक प्रभुके चरणमे नहि आनबैक, अहाँक मनमे जे युद्ध भऽ रहल अछि तकरा अहाँ समाप्त नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम आरम्भिक युद्धक दिस संकेत कयल गेल अछि। आ हम तोरा और एहि स्त्रीके बीचमे और तोहर वंश और एकर वंशक बीचमे बेर उत्पन्न करब, ओ तोर माथाके कुचल देताह और अहाँ और एड़ी डसब। एहिठाम अहाँ देखैत छी उत्पत्तिक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 15 पदमे एहि बातक युक्ति भेटैत अछि। तहन एहि पदक हम पढ़ैत छी, हमरा संगे संगे अहूँ देखियौ। आ हम तोरा और एहि स्त्री के बीच में और तोहर वंश और एकर वंशक बीच में बैर उत्पन्न करब। ओ तोर माथा के कुचल देत और अहाँ और एड़ी से हुनका डसब। जाबे धरि पाप ने अहाँ अपन जिंदगी से हटायब ताबे धरि युद्ध अहाँके जिंदगी से नहि हटत। युद्ध जे थिक मनक भाव थिक, आही मनोभाव से युद्ध अपन रूप धारण कऽ लैत अछि। युद्ध तऽ लक्षण अछि आ बीमारी पाप अछि। एहिठाम जे विद्वान बताबैत छथि कि युद्ध तऽ मात्र लक्षण थिक आ बीमारी पाप अछि, आ यह पाप समस्याक जन्म सेहो दैत अछि। हमर भाई बहिन, जतेक अहाँ समस्याक उत्पन्न करबैक वएह समस्या मनुख जातिके युद्धक दिस लऽ जाइत अछि। दाऊद अब मनुखक बनल जा रहल छथि जिनका परमेश्वर आशीष देने रहथि, आ एकर प्रतिफलमे दुश्मन हुनको लेल तैयार भऽ जाइत छनि। हमरा सब देखै छी जे दाऊदक राज एहि संसारमे छनि, तैं हुनको राजमे युद्ध छनि। आ जाबे धरि एहि संसारमे पापक विदागरी नहि भऽ जेतैक, अर्थात जाबे धरि एहि संसारसँ पापक विदागरी नहि भऽ जेतैक, युद्ध होइत रहतैक। किएक तऽ युद्ध मनुखक पापमय आत्माक कारण होइत अछि। ध्यान दियौक कि युद्ध जे थिक से मनुखक पापमय आत्माक कारण होइत अछि। आब हमरा सब दाऊदक युद्धक दिस ध्यान करब। जहिया जहिया राष्ट्र कमजोर पड़ैत छल, युद्ध आरम्भ भऽ जाइत रहैक। यह तऽ इसराइली राष्ट्रक सामान्य इतिहास आ सामान्य अहाँ नीति वा विधि बुझि सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे आध्यात्मिक जिंदगी में ओ सब जहिया जहिया कमजोर पड़ैत रहैत, युद्ध हुनका संगे आरम्भ भऽ जाइत रहनि। दाऊदक राजक विस्तारक विषय में हमरा लोकनि देखैत छी कि हुनक राजक विस्तारक कारणे हुनका बीच में अर्थात हुनक राष्ट्र में युद्ध आबि गेल रहनि। आ तकरा बाद दाऊद फलिस्ती के जीत कऽ अपना अधीन कऽ लेलखिन आ गाम सहिते गत नगरी के फलिस्ती के हाथ सँ छीन लेलखिन। आ पुनः ओ मोआबी के सेहो जीत लेलखिन आ मोआबी के दाऊदक अधीन कऽ कऽ भेंट आनऽ लागलखिन। आ पुनः जहन सोआबक राजा हदोजेर पारात महानदक लग अपन राज स्थिर करबाक हेतु जा रहल छलाह, तहन दाऊद हुनका हमातक लग जीत लेलखिन। आ दाऊद हुनकासँ 1000 रथ, 7000 सवार और 20,000 प्यादा हरि लेलखिन। आ दाऊद अपन समस्त रथ वाला घोड़ाके आ सभक नाश करबाक देलखिन, आ मुदा 100 रथ वाला घोड़ाके बचा कऽ राखि लेलखिन। एहि बातक अहाँ इतिहासक पोथीमे प्रमाण देख सकैत छी। दाऊद घोड़ासँ बदला किएक लऽ रहल छथि? कारण परमेश्वर अपन प्रजाके बाजने रहथि जे हुनक राजा नहि बढ़ेक, घोड़ा और स्त्री आ बादमे हुनक पूत घोड़ाके पाछू अपन दीवानगीके देखौने रहथि। मुदा दाऊद एहि बातक कयने रहथि आ युद्ध यह सब सामान्य कारण थिक जाहि कारणे ओतऽ युद्ध भऽ गेल रहैक। शायद दाऊद मरि गेलाह आ सोनाक पाछू लोग दौड़ऽ लागलैक आ सोनाक बाजार ओतऽ लागऽ लागलैक, किएक तऽ यरूशलेममे सोना बड छलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी युद्धक एकटा दोसर कारण। दोसर कारण छल धनक प्रति आसक्ति। जहन हमरा सभक जिंदगीमे धनक प्रति आसक्ति बढ़ैत अछि तहन हमरा सब युद्धक दिस अपन मनक लऽ जाइत छी। किएक तऽ एहिठाम यरूशलेमक लोक जहन ई बुझि गेला कि यरूशलेममे बहुत सोना थिक आ शायद ओहि कालमे दाऊदक मृत्यु भऽ गेल रहनि, तेँ लोकसभ सोनाक आसक्तिके प्रति ततेक सामान्य भऽ गेलाह कि हुनका मोनमे खाली युद्धे आबि गेलनि कि युद्ध कऽ कऽ कोना कऽ हमरा लोकनि ओहि सभटा सोनाके अपना लगमे लऽ आनियैक। आब हमरा सब पद 7 और पद 8 दिस अपन मनक लऽ जायब। ई छल प्रभुक योजना दाऊदक जिंदगीमे। मुदा दाऊदक जिंदगीमे प्रभुक योजना तैयार रहनि कि हुनका मन अर्थात दाऊदक मन धनक प्रति कहियो आसक्त नहि हुए के और हद दे जे रह के कर्मचारीक लग सोनाक जे ढाल रहैक तकरा लऽ कऽ दाऊद यरूशलेम अयलाह और हद देजेरक कीमत और कुन नामक नगरसँ दाऊद बहुत पीतर लऽ आनने रहथि और ओहिसँ सुलेमान पीतलक हौद और खम्भा आ पीतलक पात्रक बनबौने रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम इतिहासक पोथीमे देखैत छी। जँ अहाँ लग अर्थात जँ अहाँक लग परमेश्वरक वचनक पोथी थिक तऽ एहि सामान्य सभटा बातक अहाँ बड नीक रीतिसँ सीख सकैत छी आ हमरा संगे सम्मिलित भऽ कऽ सेहो एहि बातक बड आसानीसँ सीख सकलहुँ हेँ। अहाँमे सँ बहुत केओ एहि बातक सीख चुकल छथि आ हमरा एहिठाम बड़का बड़का प्रश्न लिख कऽ पठौने छथि। ई काज अहूँ कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ नहि कयने छी तऽ आजुक दिनसँ आरम्भ करू। आ तकरा बाद हमातक राजा दाऊदक उपहार पठाबैत छथि आ दाऊदक विजयक आनन्दक लेल हमातक राजा हुनका उपहार पठबौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि युद्ध भेलैक आ तकरा बादमे जहन हमातक राजा हुनकासँ पराजित भऽ गेलाह तऽ हुनका ओतऽ ओ खुश करबाक लेल ओहिठामसँ ओ पठाबैत छथि कि तऽ बहुत चीजक। तकरा दाऊद राजा पवित्र कऽ कऽ प्रभुक लेल राखि लेलखिन आर ओहि तरहे ओ ओहि सोना चानीक साथ कयलथि जकरा समस्त जातिसँ अर्थात एदोमी, मोआबी, अम्मोनी आ फलिस्ती और अमालेकीसँ प्राप्त कयने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि युद्ध करलाक बाद दाऊदक बहुत किछु प्राप्त भेलनि, बहुत किछु भेटलनि, तकरा ओ परमेश्वरक काजक लेल प्रयोग करबाक तैयारी कऽ रहल छथि। अर्थात दाऊदक मनसा खराब नहि रहनि। दाऊदक मनमे प्रभुक प्रति आदर एखनो खूब ऊँच स्थान पर रहनि। दाऊदक एहि समस्त पुरान दुश्मनसँ जे इसराइलीके दुश्मन रहथि प्रभु विजय दिला देलखिन। किएक तऽ जहिया जहिया राष्ट्र कमजोर पड़ैत रहैक ओ सब इसराइली राष्ट्रक ऊपर आक्रमण कऽ दैत रहथिन। कहावतो अछि जे दुश्मन खोजे दाव और माछी खोजे घाव। आजुक दिनमे परमेश्वरक धियापुताक बहुत दुश्मन छनि बा हेतैक बा नहि छथि तऽ बनि सकैत छथि। इफिसियोक पोथीमे एहि बातक विषयक ऊपर बतायल गेल अछि। किएक तऽ हमरा सब गोटेक सैद घड़ी सावधान रहबाक अछि। कोनो ने कोनो समयमे दुश्मन अहाँक ऊपर बा हमरा ऊपर आक्रमण कऽ सकैत छथि, धावा बोलि सकैत छथि। अम्मोन और सीरी मामक संगे युद्ध अध्याय 19 मे एहि बातक बतायल गेल अछि जे वएह रिकॉर्ड रखैत अछि जे परमेश्वर इसराइलीक साथ भलाई करैत छथिन। मुदा दाऊद सर्वदा एहि बातक प्रयास करैत छलाह जे ओ शांति मे बनल रहैक। एहिठाम एकटा बात हमरा लोकनि बड नीक देखैत छी कि दाऊद सर्वदा एहि बातक प्रयास करैत रहथि कि ओ शांति मे बनल रहैक। तकरा बाद अम्मोनी सभक राजा नाहास मरि गेलाह और हुनक पूत हुनका स्थान पर राजा भऽ गेलाह। इतिहासक पोथीमे एहि बातक सेहो हमरा लोकनि देखैत छी। अम्मोनी सब इसराइलीक दुश्मन छलाह। दाऊद जानि बुझि कऽ कहियो अपन जीवनमे युद्ध नहि चाहैत रहथि। हुनक पक्ष सर्वदा बचाव बला रहनि, एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। मुदा एहिक बादो शान्ति प्रक्रियाक स्थापनाक हेतु ओ बहुत बेर युद्ध सेहो कयने रहथि राजा बनलाक बाद। जेना हमरा लोकनि जानैत छी कि युद्ध जाहिसँ खून खराबा होइत अछि परमेश्वरके पसन्द नहि अछि। हमरा सब देखलहुँ जे अहाँ सब परमेश्वरक हथियारक राखि दियौक। आब पद 3 के हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम बतायल गेल अछि कि परमेश्वरक हथियार जे अहाँके लगमे अछि तकरा अहाँ बान्हि लिअ, तकरा अहाँ राखि नहि दियौक। यैह स्पष्टता एहिठाम अछि। मुदा अम्मोनीक हाकिम हानूनसँ बाजऽ लगलाह, दाऊद तऽ अहाँक लग शान्ति दिअ बलाके पठौने छथि। ई की अहाँक समझक अनुसार अहाँक पिताक आदर करबाक उद्देश्यसँ पठौने छथि? की हुनक कर्मचारी एहि मनसासँ नहि आयल अछि जे ओ खोजबीन करब और नष्ट करब आ देशक भेद जानि लेब? एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अम्मोनीक हाकिम सब अम्मोनीक राजाके खूब नीक सलाह नहि दैत छथि। ओ सब कहैत छथिन कि दाऊद कोनो शान्ति प्रक्रियाक लेल अपन लोकक एतऽ नहि पठौने छथि, मुदा ओ एहि द्वारा पठौने छथि जे ओ हमरा सभक कमजोरीके जानैक आ एहि देशक भेदक जानैक आ तकरा बाद हमरा सभक कमजोरीके जानि कऽ हमरा सभक ऊपर आक्रमण करैक। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि अमोनी के हाकिम सब अर्थात अमोनी राजा के हाकिम अपन राजाक मनक एम्हर ओम्हर अपन सलाहसँ कऽ देलनि। ई आदिकालसँ भऽ रहल अछि, आजुओक दिनमे भऽ रहल अछि। कहियो कहियो गलत सलाहकार सब राजाके गलत सलाह दऽ कऽ हुनका परमेश्वरक दिससँ मोड़ि दैत छथिन। हमर श्रोता मित्र, यैह बात आजुओक दिन हमरा सभक बुझबाक अछि। पद 5 एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि जे हुनक आदमीक ओ सब बड्ड बेज्जत कयलथि। आब ओ सब एहि बातक समाद लऽ कऽ राजा दाऊदक लल अबैया छलाह। दाऊद अपन लोकक एक खास स्थान पर रुकबाक आज्ञा देलनि। हुनको बड्ड दुख भेलनि जे हुनक दूतक साथमे ओ सब एतेक अनुचित व्यवहार केलखिन। दाऊदक तऽ इच्छा रहनि कि ओ हुनका संगे खूब नीक व्यवहार करथिन बा वो अर्थात दाऊदो हुनका संगे खूब नीक व्यवहार करताह। अमोनीक नव राजा हुनका संगे युद्ध करबाक कथा कऽ रहल छथि। जँ अहाँ पद 6 के देखबै तऽ अहाँ पायब अमोनीक युद्धक तैयारीके विषयमे ओतऽ जानकारी देबल गेल अछि आ ओ एहि बातक ऊपर आबि रहल छथि कि हमरा सब अब युद्ध करब आर दोसर कोनो काज नहि करब। जहन दाऊद एहि बातक सुनलथि ओ तैयारीमे लागि गेलाह। ई सुनि कऽ दाऊद योआब आर पूरा शूरवीरक सेनाके पठौलथि। तहन अम्मोनी निकलि कऽ नगरीक फाटकक लग आबि कऽ पाँति बान्हि लेलक आर ओ राजा आबि छलाह, ओ सब अलग मैदानमे छलाह। ई देख कऽ जे हमरा विरुद्धमे आगू पाछू आर चारू दिस पाँति बान्हल अछि, इस्राएलीक समस्त वीरमे सँ किछु कतेक छोट कऽ आबि कऽ हुनका सभक अम्मोनीक प्रतिपक्षमे पाँति बन्हबाक देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात ओ सब कयने रहथि हुनके जकाँ इस्राएली सब सेहो केलखिन। एहि बातक अहाँ 10 पदमे पढ़ि सकैत छी। तहन अहाँ हमरा संगे अहूँ पढ़ू, हमर इएह इच्छा अछि। ई देख कऽ जे हमरा विरुद्धमे आगू पाछू और चारू दिस पाँति बन्हल अछि, इस्राएलीक समस्त वीरमे सँ कतेक के छाँटि कऽ आबि कऽ हुनका सभक अम्मोनीक प्रतिपक्ष पाँति बन्हबा कऽ ओ बान्हि देलनि, वा एना कहियो कि बन्हबा देलनि। एहि बातक एहिठाम 10 पदमे बतायल गेल अछि। तकरा बाद ओ सब हुनका संगे युद्ध करऽ लगलखिन। सीरियाक लगमे सबसँ नीक सेना छल, तैँ योआब ओहिमे सँ सबसँ नीकक चुनि कऽ हुनका विरुद्धमे ठाढ़ कऽ देलनि। सीरियाक लोक तऽ उत्तरी दिशासँ आबैत रहथि और अम्मोनी सब दक्षिणी दिशासँ आबैत रहथिन। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे ओहि कालक भौगोलिक परिप्रेक्ष्यके सेहो बतौने छैक। एहिठाम हमरा लोकनि भौगोलिक पृष्ठभूमिके देखैत छी जतऽ पिता परमेश्वर ओहि बातक बताबैत छथि। पद 11 और पद 12 दाऊदक सेनाक गुणवत्ताक विषयमे बताबैत अछि। अब बचल लोकक ऊपर अपन भाय अभिषेकक हाथे सौंप कऽ और ओ अम्मोनीक सन्मुखमे पाँति बान्हि लेलखिन और ओ कहलनि, जौं अपराधी हमरा ऊपर प्रबल हुअ लागैक तऽ अहाँ सहायता करब और जहाँ अम्मोनी अहाँ सभक ऊपर प्रबल हुअ लगताह तहन हम अहाँक संगे मदद करब वा हम अहाँक मदद करब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सेना के अर्थात जतेक सेना दाऊदक संगे रहनि हुनक कोनाक काज करताह युद्धमे तकर योजनाक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। दोसर शब्दमे हमरा सब एहिठाम दाऊदके युद्ध नीतिक विषयमे देखैत छी जे हुनक सेना एहिठाम देखा रहल छथि। हुनक नीति बड नीक रहनि। ओ कहलनि, जँ हम कमजोर पड़ऽ लागब तऽ अहाँ हमर सहायता करब और जँ अहाँ कमजोर पड़ऽ लागब तऽ हम अहाँक सहायता करब। योआब तऽ सच्चा सिपाही आ सच्चा सैनिक छलाह। हुनक प्रशिक्षण दाऊदक अधीनस्थतामे भेल रहनि। ओ और दाऊद समस्त सैनिकक मिला कऽ चरमोत्कर्ष पर छलाह। एहि बातक ध्यान हुनका सर्वदा रहैत रहनि जे हुनक सेनाक लोक कतऽ छथि। एहि बातक अहाँ पद 13 आ पद 14 मे स्थापित रूपेँ देख सकैत छी आ तकर सत्यापन सेहो कऽ सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे महान काज करबाक जे अवसर देने रहनि तकरा ओ कोना कऽ चला रहल छथिन। ई देख कऽ जे आरामी भए गेल छथि, अमोनी से हुनक भाय अभिषेकक सन्मुखसँ भागि कऽ नगरीक अन्दर घुसि गेलाह। तहन योआब यरूशलेमक दिस घुरि अयलाह। एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी। ओ यरूशलेम रिपोर्ट देबाक लेल घुरि अयलाह, किएक तऽ राजा ओहि दिनमे ओतऽ नहि रहथि, मुदा हुनक काज रहनि, अर्थात सेनापतिके, कि ओ आबि कऽ राजाके एहि बातक बताबनि जे ओतऽके स्थिति कोन तरहक अछि। ई देख कऽ जे ओ इसराइलीसँ हारि गेल छथि आ ओ सब ओतऽसँ भागि गेलखिन, आ जे हुनक कर्मचारी सब दाऊदसँ संधि सेहो कऽ लेलनि और हुनका अधीनमे आबि गेलाह, और आरामी सब पुनः अम्मोनीक सहायता नहि करऽ लगलखिन। एहि बातक अहाँ सब देख सकैत छी 19 पदमे। एहिठाम साबित भऽ जाइत अछि जे दाऊदक मनमे युद्ध करबाक भावना नहि रहनि, मुदा हुनका युद्ध करऽ पड़ि गेलनि। जे दाऊद युद्ध नहि चाहैत रहथि, ई बात सेहो एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि। अध्याय 20 दाऊदक युद्धक बादक समापन कऽ दैत छथि, जे इसराइलक पक्का दुश्मन छलाह, और विशेष कऽ कऽ जहन राष्ट्र कमजोर पड़ैत रहैक तऽ ओ सब आक्रमण कऽ दैत रहथि। ओ सब छलाह अम्मोनी और फलिस्ती, आ इसराइल एहि लोकक बीच में कोनो खास बात नहि रहैक। आ नव बरखक आरंभ में जहन राजा लोक युद्ध करबाक हेतु बाहर निकसैत रहथि, तहन योआब भारी सेनाक संगे लऽ जाकऽ अम्मोनीक देशक उजाड़ि देलखिन और आबि कऽ रब्बाके घेर लेलखिन। मुदा दाऊद यरूशलेममे रहि गेलाह और योआब रब्बाके जीत कऽ ओतऽ सब किछुके ढाहि देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक सेनापति अर्थात दाऊदक सेनापति बड्ड निखरैवला लोक छलाह, अर्थात खूब नीक सेनापति छलाह आ हुनका खूब नीक ज्ञान रहनि जे कोन तरह युद्ध लड़ल जाइत अछि। एहिठाम तऽ योआब बड उत्तेजक जानि पड़ैत छथि, मुदा अहाँक स्मरण होइत जे अमोनीक युवा राजाक साथ दाऊदक मित्रपूर्ण व्यवहार के आशा रहनि, अर्थात राखैत रहथि आ तकरा लेल प्रयास सेहो भऽ रहल छलैक। मुदा जहन ओ देखलथि कि ओ सब एहिमे हमरा संगे सहायता नहि कऽ रहल छथि, तैं हुनक सेनापति एहि तरहक व्यवहार हुनका संगे करलखिन। एहि तरहक विचार बहुत विद्वानक अछि, मुदा एहिठाम सेहो हमरा लोकनि जँ शब्दक गंभीरताक दिस ध्यान देब तऽ पायब कि सत्य रूपेँ हुनका सभक व्यवहार एहि तरहक रहनि। मुदा ई तऽ ओहि बातक प्रतिक्रिया छल जहन अम्मोनीक अधिकारी गण दाऊदक दूतक साथ नीक व्यवहार नहि कयने रहथि, आ यैह ओ काल छल जाहि कालमे दाऊद योआबक पत्नी बतसेबाक साथ पाप कयने रहथि। ओ शायद एहि मनसासँ यरूशलेममे रुकि गेल छलाह, एहि बातक बहुत विद्वान सब कहैत छथिन। मुदा ओहि दिस हमरा लोकनि अखन नहि जायब, किएक तऽ जँ ओहि दिस जायब तऽ तहन हमरा सब आजुक बातक जे बचल अछि तकरा नीकसँ नहि बुझि सकब। तकरा विषयमे हमरा लोकनि अध्ययन बहुत पहिनहिए कऽ चुकल छी। अहाँके स्मरण होयत कि ई पाप दाऊदसँ भऽ गेल रहनि, हमर मित्रवर। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि जे बात सब हुनका मनमे रहनि, अर्थात दाऊदक मनमे रहनि, ओ बात ओ कऽ देलखिन आ हुनकासँ पाप भऽ गेलनि। बस एहिठाम समाप्त करै छी ओहि बातक। आ तकरा बाद गेजेरमे फलिस्तीके साथमे युद्ध भेलैक। ओहि कालमे हमरा लोकनि देखै छी जे दुसाई सिबैक आओर सिपेकक जे राजाके संतान छलाह ओ मारि देलखिन आओर ओ सब मरि गेलाह। आ फलिस्तीके साथ पुनः युद्ध भेलैक। ओहिमे इरियाके पुत एलहानान गत्ती और गेलियतक भाई लहमी के मारि देलखिन, जिनका बरछा छोड़ जुल्हाके डोंगीके समान रहैक। एहि तरह लोग ओहिठाम बताबैत अछि। आ पुनः गतमे युद्ध भेलैक आर ओतऽ एकटा बड़का दैत्या आकारक पुरुष छलाह जे रापाक संतान छलाह और हुनक एक एक हाथ आ पाँवमे 6-6 अंगुरी रहनि आ ओ समालिकक 24 अंगुरी रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका एहन सब वीर हुनको सभक हाथमे रहनि, मुदा एहिके बादो परमेश्वरके जे वीर सब छलाह हुनका नहि हरा सकलखिन। छठम पदक एक बेर हम और देखैत छी। आ पुनः गतमे युद्ध भेलैक, ध्यान दियौक, आ पुनः गतमे युद्ध भेलैक और ओतऽ एकटा बड़का दैत्या आकारक पुरुष छलाह जे रापाक संतान छलाह। आओर हुनक एक एक हाथ आर पाँवमे छओ छओ अङ्गुरी रहैक आ सभटा मिला कऽ 24 अङ्गुरी रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकसँ एक बढ़ि कऽ युद्ध करऽवला, युद्ध लड़ऽवला हुनको सभक संगे लोक रहनि, मुदा एहिके बादो दाऊदक सेनाके ओ सब नहि हरा सकलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन एहि बातक दिस इशारा करैत अछि कि जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ अहाँ कहियो पराजित नहि होयब। फलिस्तीक साथ एहि युद्धमे 3 एहन मनुख मारल गेलाह जे सब दैत्यक समान रहैत। एना तऽ दाऊदक एक जवानक रूपमे ओतऽ प्रसिद्ध ओ भऽ गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।